हम अंगना बहालबी बहु हमल काल तई आलाम ही बहु हमल ताली तई आलाम ही हे भगवान। निहुली निहुली हम अंगना बहालबी रे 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 छोड़ ना हम बहाल बे ना धल पुला ते तल बात थोलबे ई छोड़ दे बुआ एगो बात कह के छो त ई रखल ना हम ना हम तलबे त सुन रुपैया देबो रुपैया देबो रुपया दे भा त्या दो त्या दो दे भा कहलियो रे बाबू ई सब की करै छै लोक जे छै हंसै छौ तोरा हमरा हते त हते दा लो तब त मुंह देने त हते ने हते दा हमरा ते तती तेन तने तू तो नहीं तन दैते बहुते तन थेबा तो देले सुन कतौ नौकरी कर काज कर घरसँ बाहर निकल आ ई जे मौगीके चक्करमे पड़ल रहै छै ई सब काज तोहर नहि छौ मरदके काज की छै बुझली सुनू ने। मरदके काज छै हाँ तहो ना ई लिअ हाँ। हाथ पर चलि जाउ हाँ हमर मेकअप के सामान सेहो लऽ लेब आ की कहै छै जे जे खायके मन होत फोफी आलो चॉप आलू? मुरही झिल्ली से सब लऽ लेब ठीक है। आलू प्याज सेहो लऽ लेबै की हाँ जब बाप सामान रे सब लऽ- बा हम तऽ कहै छलियै जे ई बकलेल छै लेकिन एकरासँ बकलेल तऽ ई अपने छै बकलेल जा हम की केलियै है तोरा जे ई जे कहै छ जे ऐसन फैशन के सामान हमर लऽ लेब तोरा यदि जरूरी छ तऽ साउस के किया ने कहै छ किया हमर सै मरि गेलिया कि साउस के कहू हमरा जेहन भेटल यऽ हमरा लेल इएह नीक यऽ नीक नहीं है बाबू। ओकरा और खराब बना रहल एतने छ तो तन पति बलता ना लीती हाँ। भला हे बुला हे देखा भी मिलपति मिल दी बिताही जाउ ने जल्दी आउ ने ठीक है दैते पैसा दियो ना ता आँ पैसा दियो ना एहिमे राख देने छी एहिमे लाते देती है ठीक है नीक बाबू जकाँ। दैते अथी हाथ पर दे थमा थम लते अब आबै थिए नहीं बड़ा दिमाग में कनिकबो नहीं ला ना हम हम ने नहीं अबै सुनू ने बुझली ना आ पाइ जे छै से साउस के आ, तू साउस के धक पाइ हाय माय के नहीं बुझल होतै सुनू ने आ बचल पाइ जे है से फाड़ा में खोस लेब ने तऽ खस पड़त ठीक छै माला नहीं है कल कुत्तो नहीं पहनती है अंदर में अच्छा तऽ हाथे में मुट्ठी हाथे बांध में ले धले में हाँ कतियाल नहीं पहनने थी जल्दी चलि आब काते काते जा बस टेम्पू चलै छै कनिकबो तोरा विचार नहि छ हे सुन ना हम तोहर दुश्मन नहि छियै आ नहि बेटाके दुश्मन छियै बुझल ना एते गो सब पोसने छै केना केना कऽ हिनकी चाहै छथि हिनकी चाहै छथि से कह एकरा जे मौगियाह बनेने छै हैं? लोक ना हंसै वो हमर से छी तऽ ओकरा बेटा बेटा समझ के ओकरा हम थुथुनी अबैत रहियै मारैत पीटैत रहियै तऽ ई- बाबू कथा नहि, छी तै एकरा से जे- ताकि लोग हमरा नहि, टोल पड़ोस में हमरा कहत एकटा चीज- मनसा बुढ़बाक भऽ गेलै तऽ मौगी ओकरा आदमी नहि गुदानै छै तू गुदानहक ना हैं? तऽ ओकरा से नुआ साफ करबै छह अंगना बहरबाबै छह ओकरा वही में नीक लगै छै तऽ करऽ देथुन कम से कम उलझल तऽ रहै छी घर के काज में हैं जाइ छी ककरो अंगना में हेके चलबै छी जाइ छी ककरो बैल बरद खोल के भगाबै छी ई सब चीज नहीं करै छी से नीके करै छी यानी घर हम अंगना में रहै एते छी। समझा रहल छियै तोरा दिमाग ना, में हम तऽ बात पागल नहि। छी, हम तऽ हैं? पागल छी, पागल छेबे कर तू महा पागल भऽ गेलह महा पागल ई बड़का बुधु बटने फिरै छथि बुढ़बा हमर कथी लेबा 4 दिन के जिंदगी फेर ओ कहावत नहि छै अन्हेरी राति अपने भोगबा अपने तेहन भोगबा ना जे कनैत रहबा जोरे कपर जरूर रे बेटा के आ टांग गड़ै छै का मौगी मनसा हे हे ललमुनिया काकी बाप रे कतऽ जाइ छै दौड़ल कतऽ जाइ छियै हाँ। या घर पर जाइ छियै कथी घर पर तऽ अहाँके हम जाइ छली की अये एक बात बता मंगला हमर दोस्त है से तऽ मालूमे है हाँ तऽ छी तऽ की अहाँ सब तऽ हमरा बेटा के बर्बाद कऽ देलहुँ की आ और हमर आगे बेटा बोल। बर्बाद हो तकर कोई टेंशन है नहीं आहा, अहाँ के कहै छै, बेटा जेना करे है ओनाहिते हमरो 7 साल के बच्चा है वो ओनाहिते करे लगले किया है नहि करत जेहने करनी तेहने भरनी हाँ। दोसर के से बेटा के अहाँ खराब करबै तऽ अहिना अहाँ के बेटा हैत ए काकी हम अहाँ के बेटा के कहियो खराब कहली है खराब नहि केलिए कथी खराब आँय, केली हमर बेटा के जे छै से कते नीक पढ़ल लिखल रहे केना केना के दसमा करेलहुँ इंटर तऽ हमे कहलियै करेलहुँ, दे ले आँय? देते है ना आ हम से करै हमर छै बेटा के पता नहि बियाह भेल ओहि दिना से साफ मोगिया भऽ गेलै अहाँ सब ढिलाई करे छियै अहाँ के जो है पुतहु है से ढिलाई करे है हमरा तो शक हो है कि पता नहीं की है हमरा ओना पुतहुआ हमर बेटा के किया करे है कोन धोछिया मौगी सब आबि कऽ सिखा पढ़ा देलखिन हमरा बेटा के कोन टटीबा मुड़ी मचरा आबि के चढ़ा तऽ गाड़ी ज्यादा नहि दियौ, बुझलियै कि नहि? हाँ, किया नहि गाड़ी ज्यादा तऽ मंगला हमरा लग रहै, तऽ मंगला हम सिखा देलियै। एकर मतलब अहाँ के लागल अहें हमरा बेटा के खराब केलियै हम खराब लेकिन केलियै। खबरदार हमरा बेटा के ना कभी जी पर के काटि लेब जी पर तऽ काटब हम अगर हमर बेटा ओना नकल केलकै और आगे चल के तब ने हम देखा छी कते ड्रामा करै चले छी के ढंगे ना हमरा हमरा बेटा के नाम लगबै छथिन मुँह केहन छै जाइ छियै कहै छियै बर्बाद कऽ कऽ जे राखि देलकै सबके काकी कनिया छी ए बैसा दू की बैस बैस कहू पहिले मंगला बौआ के सुधारे के कोशिश किया ने करै छियै से कहू जहिना ओ करै छथिन तहिना हमर बेटा करै है बुझलियै एते दिन नहि करै छलै आब ओ कहै छै जेना जेना ओ करै छै तेना तेना हमहूँ करबै ई नीक लागै छै समझेबै बुझेबै कहबै बौआ बाहर जो पढ़ि लिख कऽ की केलखिन ओहो आ हमर बेटा पढ़ि लिख कऽ की केलकै से कहू पहिले कह की चाहै छथिन कि हमर घर वाला बिगाड़ देलखिन हिनका बेटा के तऽ हुनके देखास न करै छै बुढ़िया के कहली हन तऽ बुढ़िया नाचऽ लागल है बुझलियै लोक गलती करै छै तऽ कहै छै जे हँ हमर गलती केलक ओहि चीजके हम सुधार करब से ना कहू पहिले। बेटा बेटी आँय? अफसर बनि जाइ छै तऽ से तऽ नहि कहै छै कि दोसर के देखा देखी कोनो बनि गेलैया लेकिन बिगड़ि जाइ छै तऽ कहै छै फलनामा के बेटा होइ छै तऽ चिलनामा के पुतोह अफसरो होइ छै। बनै छै तऽ देखौसे पर बनै छै लेकिन ओकर बाप बुझलियै? महतारी नाम नहि लै छै कतौ नहि सुनले होबै जब बेटा बेटी अफसर बनि जाइ छै तऽ कहै छै कि हमर बेटा फलने के देखाउस कलकैया फलने के देखाउस कहै छै ओ गेलै स्कूल तऽ हमहूँ जायब स्कूल नहि गेलै स्कूल तऽ हमहूँ नहि जायब स्कूल तऽ पहिले स्कूल जाइ छै तब ने अफसर बनै छै कि एना बनै है से पहिले कहू ने हिनकर बेटा छै हिनकर बेटा के हिनका संस्कार में रहतनि कि नहि रहतनि हमर हमर घरवाला पागले रहौ बुढ़बा के बता रहौ हमरा लेल छी ने हम झेलै छी ने हिनको दम छै तऽ हिनू झेलत दम के बात आइबे नहि भेलै तऽ घरवला के जे नहि सुधारबै तऽ 10 टा लोक के आयत आ बैसत बुझलियै? 10 टा कहत लोक। अहाँके पैर रंगैया नहि कहै छै। आ साड़ी खिचैया तऽ चूड़ी पेन्हा के हाँ। रखै संदेश शुरू हम नसीब वाली छियै जे नसीब हंसा वाली हमरा छियै। भेटल एहन छी। नसीब में आगि ढारि दो फेर कहाँ जाइ छी? चल हमरा अंगना से। आगि लागि जाओ हम हाँ? नसीब में तोरा घर में आग लग जाता तोरा घर में आग लग जाता तोहर घर में उसरे दिन हो जाता सब मर जाता तोरा घर में उसरे दिन हो जाता भागाना तो ससुर मारतो बुढ़िया अंगना में आके अल्लाह मारतो बिटिया ससा वाला रास्ता कह दे तोरा छियो छोड़ तो बढ़िया ससा धोतिया जनमल के। धोतिया निरसिया कहाँ बेटा जनमल है कुकर्मी आ तोहर घर वाला के जाके तोहर करै छै। तोहर अथी सास जनमे रहो कुकर्मी भागै खाली छै। ना भगला भगला करे छै मार भात भगला बेटा जनमले है। चांद सूरज पार है से चांद कुकर्मी घर वाला छो से निर्लज्ज जी कहाँ के रहे दर जगह बकवाता जनमल छिगे हमरा साके परतर करतौ छोड़ा अबै छै काका हँ रे बौआ की हाल चाल बढ़िया हो की कहिया भेट भेल छलो तोहर लड़का हाँ। ए उ नहीं भेंट होता सएह ठीक रहते किया रौ हो हमर बेटा एतबे गो रहे हाँ तऽ हम कहलियै देखी मंगल कते पढ़े में तेज है अच्छा हम देखबियै कि देखी यहाँ मंगल चाचा जाय हो यहाँ मंगल चाचा जाय हो हाँ इएह कहैत कहैत की कहै छ आब हमर बेटा तोहर जेना बेटा मंगला नहि करे है हाँ। अथी कान दे तऽ पप्पा एलै तकले दे तकले दे आब हमरा टेंशन भऽ जाय बुझल है की तोरे लड़का जकाँ हमर बेटा करे लगल है तोहर बेटा रा हाँ हो ऐसे अच्छा है सुधार ओकरा करबाबऽ या नहीं तऽ कहूँ पठाबऽ ओकरा नहीं तऽ पूरा लक्षण कहीं ओकर पड़ि गेलै अखन तऽ हम सुधारियो ओकरा सकै छियै बुझलक बड़ा टेंशन हमरा भऽ रहल है जे कहै छी हँ कि ओकरे जकाँ हमर बेटा करै छै तऽ नोचनी बीमारी तऽ पटबो करै छै आँय लेकिन ई मोगियाहावला बीमारी जे पटै छै ई काका ओहि नचनी बीमारी नहि एकरा देखनी बीमारी कहि सकै छ देख देख के नकल कऽ लेलकै हमरा टेंशन भऽ रहल है बुझलहक ओहि दुआरे हम या तऽ अभिये डॉक्टरके देखेबै हाँ। आ पढ़बो करै है ओनाहिते जेना जेना हमरा मंगला याद है ने कि साथे पढ़ै छलियै मत पूछ अरे बौआ ओकरा जे छै से डॉक्टरसँ देखा चाहे ओझा वैद्यसँ देखा एक बेर तू हमरा बेटासँ भेँट कऽ लेना एक बेर हमरा बेटासँ हाँ आब तऽ हमरा शक हुए कि हम तोरा बेटासँ भेंट करबा कहीं हमहूँ ओना नहि करे लगी बुझलह कि नहि हट, जा अपना रास्ता ना पर हमरा रास्ता टेंशन ना पर। हिनका बेटाके बीमारी पटि गेल छै की करी हमरा तऽ किछु समझमे नहि अबैया जकरे कहै छियै सएह कहैया कि नहि तोरा बेटाके समझेबा तऽ हमहूँ तेहने भऽ जेबा हम लोक हाथ खतम भऽ जेतै, थकले थकाल आबै छै सामान सब। हाँ अहीं के खोजै छली हमला खोजै छलियै? हाँ कथी लए? एगो चीज कहू छोट अहाँ रहियै तऽ पढ़ियै लिखियै तऽ हम कहियै कि जे हमरो बेटा पढ़तै लिखतै तऽ एहने हेतै लेकिन आब अहाँ ई जवान भऽ कऽ एहन संस्कार जे कऽ लेलियै से किया कऽ लेलियै अहाँ जे केलियै से हमरो बेटा कऽ लेलकै हम ती तऽ बुझलियै? लेलियै, ती की तऽ ने लेलियै। कऽ लेलियै? मुँह कान देखियौ हाँ? तऽ की बर्बाद कऽ लेलियै कोन मुँह तऽ कपड़ा देखते अहाँ पहिन थुंदल है लेलियै, कनी। हाँ? नहि यऽ सुन्दर हे मैं इतनी थुंदल हूँ त्या चलू मैं इतनी थुंदल हूँ देखियौ त्या केना चलू केना करै छै हम थुंदल थिए सुनू, दिमाग अहाँके क्रैक भऽ गेला की जे एना करै छी अहाँ पढ़ितो तऽ दिमाग पढ़ितो- तलेत भऽ देल पढ़ितो अहाँ पढ़ितो बदला लोक- देलियन हम सुनू किया पहिले, बदला पढ़ितो पढ़ितो लोक के दिमाग पगला जाइ छै तऽ अहाँके बुझाइया से भऽ गेल आ पूरा गाँव में ई पटा देलियै 3 हन, बज देले बुझलियै? 3 बज देले देते तीन थिए बजि गेलै। मेघ लादे वाला है बालित होए वाला है आवे वाला है तऽ। देखियौ सुनू ने कते नीक समय छै मेघ नहि आबै वाला छै जीन्स पेन्हू शर्ट पेन्हू बुझलियै ई सब हटाउ सबटा काम करू गऽ। हम तू तो ने चलबे बुझलियै? जाय के तन बहात थमान लाबे बहुते लिपिती तादल पौदल तब चल एहने चालू आ पूरा गाँव बीमार हमरा जवाब दैत दैत हमरा परेशान भऽ गेल केहन हमर बेटा ढल्ला भऽ गेल से ने मोगिया कनिया हँ एने सुनू की कहलहुँ ई रवैया आब कते दिन तक रखबै कोन रवैया की केलिए हम कहै छै जे माय ने अथी सुधार करै छै तऽ बहु सुधार कऽ दै छै लेकिन एना एना एखन दू चारि टांग छै कहियो चारि टांग से आठ टांग हैत तऽ केना जीवन जायत से पहिले बोलू करै हम की छियै से कहतो करै के हम कहलहुँ जे हमरा बेटाके समझा बुझा कऽ जे छै से बाहर भीतर भेजबै काम धंधा लए कि मोगियाहा दिन पर दिन तऽ मोगियाहा बनेने जाइ छै चूल्ही निपाबै छै बर्तन माजै छै साड़ी साया खिचाबै छियै खाइ छियै से थारी लोक उठा कऽ धोइ छै करै छी हमर घर वाला मे तऽ हिनका सबके टीस किया मारै छी आँय ओ काल्हि धाल मिलै छै ने खाय लए खाइ छथि ने बौआइ छथि ने भऽ गेलै तऽ एक काम करू ने आब हमर दुनू प्राणी आब हमरा बोते नहि हैत झेलनाइ पूरा गाँवके लोक अथी भऽ गेलै थोड़े दिनके लिए नहि हेतै तऽ अहाँ नैहरा चलि जाउ हमरा बेटीके लऽ कऽ हँ हँ हिनका बेटा के लऽ के ए चलि जाइ। कथी समझाबै छह आब देखै ई पढ़ल लिखल छै हमर बेटो पढ़ल लिखल अछि हमर पढ़ल पढ़ल लिखल बेटा जे छै ने गोबर भऽ गेल छै ई तऽ गोबर नहि ने भेल छै एकटा काज कर हमही दुनू आदमी घर छोड़ि कऽ चलि जाइ छी बुझल ने की करब कतेक कतेकके बात सुनबै आँय ओ करिया कहैया कि हमर बेटा जे छै से तोरे बेटा के देखा देखी जे एक रत्ती के बेटा कहलक छै हन हमरो जे छै कहलकै 7 साल के हमर बेटा यऽ अहाँके बेटा के सीख कऽ उ भऽ गेल चलनाइ जाकऽ मुश्किल सब- भऽ गेल अछि दोसर के रिक्स ने ने फिरे छथिन तऽ भरि गाँव के लोक के सामने गारि कनिया बात हम सुनू रिक्स हाँ। रिक्स नहीं लेने घर में छियै खर्ची नहीं रहै छै तऽ गाँव के लोग देखाबै छै ने भर गाँव के लोग ओ ई वाला छै यानी तो चाहे छ जो मोगिया रहै जेहन छी तेहन रह देते एक काम करू जतेक दूरा पर अन्न पानि छै आब एकोटा घर किछु नहि आबै चलू ओन्नेसँ टोटल ओनही बेच देबै आ दुनू प्राणी जतऽ मन ततऽ जाकऽ रहबै एकटा नहि कुछो उपजेबै नहि फाड़ अपन रहतै आ की जे छै से खाइ छै घर हँ यदि नहि सुधारतै तऽ हम हम कते दिन जे छै से मुँह भात के चमकाबै ढोबै छै, कते दिन भात ढोबै नीक कहै छियै कतऽ गेलै छोरा आँय आँय गेली सामान लाबे दैया कहाँ देलियै हाथिया बंद थेले तन धूम त तै लेलियै तन तुतो नहीं मिले ओ दैबा हो दैबा हटिया में अहाँके आब तू इएह कर अब उठ गेल थेले तब तक गेलियै गेलियै तब तक सामान उमान थमैल के हटिया चलि गेलियै पेठिया बाप के हम करान छलै सबटा तू कर आ नहि तू जो काम काल्हि कर चल जाए ठीक है चलू ना ढील हेल दैती तन आँय मंगला एते पलहेल दू। चक्कर सुन पहिले कहलियो जे ई रवैया जे करबी से लोक हमरा चला दैया मान मर्यादा सबटा चखटवा मिट्टी में मिला देलकै तो अथी हम तले किया ने काम करे लगे छी रे ई सब ई सब जे छै से- हम नहीं थोलो ओना नहीं हम तले ई लोग नहीं बेच बेच खोलते के ये। डाँर में लुढ़क रह रहै दियौ छै ने दुनू घेट बुढ़वा में। बुढ़िया के जाय दियौ ने ये जाबे ओकर मंत्र एकरा पड़ल रहतै ने ताबे नहि तऽ एहन पुतोह रहि कऽ की करब एहन पुतोह लऽ कऽ की करबै बुला बुलिया बदला देबै आँय? की की करबै कहलहुँ कि एना नहि हेतै ई मौगीके कोनो उपाय करू जे नैहरा तरफ भागतै कहलहुँ कि जे कहियो फोन यऽ लाउ हम देखियौ केना टेक्निक तुरते अथी होइ छै तोती अब एकरा से ताला के दिए ला, ले अहाँके माय बाप हाँ फोन दुनू के स्क्रू करियौ ढील करियौ फोन करियौ हेलो हाँ समधिनी की भऽ गेलै गे मैया गे मैया गे दाय गे दाय ओ समधि के की भेलै सीरियस भेल छै ले या आब कहै छलै रे बाप या जे छै से जा रहल छै दुनिया से केनिया कहै छै जे घड़ी छै से बुढ़ौनी तोरे बाप जेतौ तोरे बाप जेतौ बात केना जाय तोरा हम करा बात करा दियो तोरा बुढ़बा मरि जेतौ तोरा मांग में राखल कतल बाबू मरि गेलै जे कतल बाबू मरि देले हेलो हेलो ए फोन कटि गेल छै हमरा सिखबै छै तो आँय? अहाँ से दूर करे के ई चाल सब छी ए अहाँ से दूर करे के। हमला दुनू से कोई ने दूर आब जे छै से इहो नहु नहि समझ सकै छै की करबही एकरा रुक चलू ना घर में। अखन हम घर तोरा हम दै छी। थाथ दिएंगी थाथ मलेंगी, थाथ दिएंगी थाथ मलेंगे, होंगी ना दाई कभी के दाई। एक दूधे थे दो अरे! दो नहि हेतै तऽ बाप हम जे छै से ढारि कऽ हम मरि दै छै तोर हम ढारि लो धरो ढा- धरो धरो ओकरा दे पर दिया दिया हम मंदिर दिया मारा दियो लस्सी लाइबा मारा दियो यौ यानी एते तक बढ़ि गेलै जे बाप में मोटिया तेल ढारि कऽ आगि ला कऽ मरि जाउ लेकिन कोनो गम नहि छै आब की करबै की करबै आब आँय ई मौगी हमर बेटा जे छै से बता घाता नहि अछि हमर बेटाके दोख नहि दियौ ई मौगी ओकरा मोहिनी मंत्र देने छै किछु पढ़ि कऽ खिया नहि देने हेतै तऽ छै छोड़ि दियौ आँय? रह रे चकठवा ये मौगिया गे धोचिया के बेटी हमरा बेटा के नून पढ़ा खिया देलियन रह अब हम दुनू प्राणी जाइ छौ ने घर में किछो देबौ आ तू खाइत कोनो रहिहे। खर्ची बर्ची चलू, दैये के नहि चलू, छै। रहबे नहि करबै चलू।